दीवाना अहाँ समस्त श्रोता बंधु के हाथ जोड़ के प्रणाम करै छी, गोर लागै छी। आइ अहाँ सबके चहिता कलाकार ढोरबा और बुधनी दुनू के लऽ के एलहुँ हन, जे अहाँ सबके जिनकर कॉमेडी अहाँ सब रोज राति दिन देखै छी। देख लिअ केना झमाझम बारिश भऽ रहलै हन, ओहिमे शूटिंग चलि रहलै हन। ढोरबा जी एकदम गर्मी के जे छै से एकदम बाहर कऽ रहल छथिन। आइ मालदह आम खेलखिन हन, एकदम करकरा के बारिश के मजा लऽ रहल छै। साथ में बुधनी जी देख लियौ आएगा मजा बरसात के गाना के शूटिंग कऽ रहल छथिन। तऽ दुनू गोटे कनि श्रोता बंधु के गप कऽ लियौ अहाँ सब। नमस्कार, गोर लागै छी सब गोटा के। देखै छियै बारिश कतेक बेजोड़ भऽ रहल छै। अहाँ सब बारिश के मजा लिअ, हम सब तऽ शूटिंगे कऽ रहल छी तखने बारिश भऽ रहल यऽ। देख लियौ पीछे कते बारिश भऽ रहल छै, देखै छियै। अपने सब बैस के मजा लऽ रहल छियै आ हमरा सबके सजा भऽ रहल है। कते पानि वर्षा में खड़ा भऽ कऽ हम वीडियो बना रहल छी ताकि अहाँ सब हंसबै केना, बजबै केना। अरे सावन के महीना, अरे सावन के महीना आ बारिश गिरे झमाझम। अरे बार अरे सावन के महीना बारिश गिरे झमाझम आ ढोरबा बुधनी के कॉमेडी आ मिथिलांचल में गम के गमागम। अच्छा ई कहू जे अहाँ सबके केहन लगैया हिनकर सबके कॉमेडी? हमरा पता है कि अहाँ सबके बहुत नीक लगैया, बहुत मेहनत से बनबै छथिन। अखन ढोरबा और बुधनी के अखन जोड़ी अखन सुपर हिट जोड़ी जा रहल यऽ मैथिली में। जतेक मैथिली कॉमेडी यऽ सब में नंबर 1 हिनकर सबके अखन कॉमेडी जा रहल यऽ। सब अहाँ सबके आशीर्वाद यऽ, कृपा यऽ। और ई अहीं बता सकै छी कि हिनकर कॉमेडी केहन लगैया अहाँ सबके, और मतलब ओहि कॉमेडी में की त्रुटि छै इहो बताबै के अहाँ सब कृपा करू ताकि हम सब ओहिमे सुधार करियै। तऽ ढोरबा जी और श्रोता बंधु के की कहबनि, आम के सीजन छै, आम की कहबै, डट के खाइ लए कि कनि बचा के खाइ लए? डट के खाओ, कियाकि साल में एके बार अबै छै अपन देसी फसल के टाइम। खा ल हे राजा बारा नसिया हे आम। हाँ, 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 हाँ। खा ल हे राजा बारा नसिया आम आ कॉमेडी में मचैह तू डमाडम। सही बात था। धमधमा देबै कॉमेडी में। 5 गो मालदह सुबेरे खेलियै हन मुँह धो कऽ। बुझलियै कि नहि? पटनाये पे गर्मी लागल देखै छियै, एते वर्षा में जे सब जे खोलने है 5 गो। बुझैया कि ज्वाला के में मारि रहल हन। ताव ओहि पर मारै छै। हाँ, हाँ, हाँ। एकरा ठंडा यऽ, ब्रह्म बाबा के शांत करू अहाँ। तो बड़ा मजा आबै छै, जेना अहाँ सब कॉमेडी देखै छियै मजा आबै छै, नहि तऽ शूटिंगो में अबै छै। देख रहल छियै बारिश कहि रहल छै जे झमाझम हम बरसबै, आ हम सब कहै छियै घमाघम हमहूँ सब शूटिंग करबै। करबे करबै। एक पर एक कॉमेडी अखन बनि रहल अइ और एक पर एक अहाँ सब बस चैनल के सब्सक्राइब कऽ के रखू। A M film production YouTube channel, Maithili drama company, साथ में भऽ गेल Mithila comedy centre, Jio Mithila comedy और मैथिली मजाक। ई चैनल सबके अहाँ सब्सक्राइब कऽ लिअ ताकि इनकर हर चैनल पर अलग अलग नया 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 रोज वीडियो अहाँ सब देखबै और जाहिमे अहाँ सबके एकदम दिल के जे छै से की कहै छी जे देख कऽ झूमि उठत हिनकर सबके कॉमेडी देख कऽ। तऽ हिनकर सबके कॉमेडी देखऽ के लेल चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ, लाइक कयल करियौ और शेयर कयल करियौ ताकि अपन मैथिली भाषा के जे वीडियो बनै छै ओ दूर दूर तक जाय। और अपन राय मशवरा जरूर देल करू कि अहाँ सबके केहन केहन वीडियो चाही। तऽ बुझली जी एगो गीत सुना दियौ 2-4 पंक्ति के। अरे अहाँ दुनू गोटे आइए और रंगीन माहौल नहीं होय तऽ फिर मजा नहीं एतै। सुनैयौ कनि 2 लाइन। तऽ सहिए कहै छियै। सुना दियौ कनि 2 लाइन। सुना दियौ। कहियौ, कहियौ बुझनी जी। कहियौ। नहीं झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। नहीं झुलनी के छैया बलम दुपहरिया हरिया बिताइला हो। आब बिताइला दुपहरिया बिताइला, आब बिताइला दुपहरिया बिताइला। नहीं झुलनी के, नहीं झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। वाह, गाना देखलियै हिनकर कॉमेडी के साथ साथ में गेमो करै छै तऽ बढ़िया बढ़िया गीत। नहीं एक पर यौ, एक गीत गबै हम छै। गाबै नहि छी, सिंगर तऽ नहिये छी खैर। हाँ। तऽ अहाँ सबके खराब लागत होत कि बुझनी अच्छा, कि ई नीक कहू गाना। एगो ए एम फिल्म पर में एगो वीडियो रिलीज भेल छलै हन, ई मतलब ए, भार, ए, कोन छलै यौ भार वाला वीडियो के की नाम रहै, चौठारी के भार। हाँ। हाँ, ओहिमे हिनकर गाना केहन लागल छलै, कोन गीत रहै अहाँके ओहिमे? हवे वाला। हाँ, कोन गीत रहै ओहिमे? भैया के ससुरारी चौठारी के भार लऽ कऽ जाइ छथिन, ओ भरिया भार लेके चलो हाली हाली, आ भरिया भार लेके चलो हाली हाली, नहीं तो भजैया पड़तै गारी। भरिया भार लेने चलो हाली हाली, नहीं तो भजैया पड़तै गारी। आ तोरा भरि पेट पियथुन ढोरवा तारी। आहा आ तोरा भरि पेट पियथुन ढोरवा तारी, चलो हो भरिया हाली हाली। भरिया भार लेने चलू हाली एहिमे हाली। बुधनी जी जे छै से ई एहिमे रहै छथिन, हिनकर भौजाई के रोल लेने छथिन और ओतऽ ई भार लऽ कऽ अबै छथिन और बहुत सुंदर ई वीडियो के लोक सब अखन बहुत हाँ, पसंद मतलब केलियै अहाँ पसंद सबके। केला हन। धन्यवाद दै घरवा छी। के सासुर में माछ के माछ भात के भोज, इहो वीडियो के खूब पसंद केला हन। तऽ हम तऽ चाहैत रहै छी कि जे बस अहाँ सब ओहि वीडियो के ततेक ने शेयर करियौ कि दूर दूर तक हिनकर कलाकारी, हिनकर दुनू के जे छनि जोड़ी, हिनकर जे कलाकारी छै से देश विदेश तक जाय और लोक के पता लगे कि मैथिली भाषा में एहन सुंदर सुंदर कॉमेडी बनै छै जे घर परिवार में बैस कऽ देखल बैस कऽ जाय, देखै छै। देखै छै लोक और आनंद उठाबै छै। बस अहाँ सबके मदद के और सहयोग के आवश्यकता बहुत छै। जरूरी छै। हम सब तऽ बस एक कनि मतलब एक मिसिया बस कोशिश करै छियै, बाकी आगा तऽ अहीं सब बढ़ा अहीं सब सकै छी। बढ़ाबै छी। रे जहिना मैथिली भाषा छै मिठास, ओहिना हम जे है और चाहे छी कि ज्यादा मीठ होय। अरे बुझलहुँ कि एहन नहि? मिथ कोन कहै छै? हैं? ए, अपन मिथिला सन ने कोनो गाम यो भैया, आ सबसँ पाबनि एहि धरती पर मिथिला मिथिला धाम धाम यो भैया, तै सबसे पावन एहि धरती पर। अरे एहन सुंदर नहि कोनो गाम यो भैया, आ सबसँ पाबनि एहि धरती पर मिथिला धाम यो भैया। आ सुगा पढ़ैया वेद पुराण यो भैया, आ सबसँ पाबनि एहि धरती पर मिथिला धाम यो भैया। तऽ हमर जे कलाकार छै ढोरबाजी, बुधनी और चूनालाल जी, साथ में चूनालाल जी एक्चुअली में अखन अखन कैमरा अहाँके पर नहि रहल देखा यऽ। रहल छै, अखन उएह वीडियो बनाबै छथिन लाइव ताहि ताकि मतलब दर्शक सबके पास में जा सकिए। और हम चाहब कि चूनालाल जी कनि अहूँ से हुनका रूबरू करैयो दिअ, कनि कैमरा हमही पकड़ि कऽ घुमा दै छियै। आ हा हा, आ लाइट देखियौ पकड़ि कऽ बेचारा। हाय जिया हो चूनालाल, अरे जिया हो बिहार के लाला, जिया तू 1000 साल नाची के तनी गाई के, आ तनी नाची गाई झूमी मौज मना लो ए भैया। ए चुनालाल भैया, आ कनी श्रोता बंधु से बात करियो, कनी हाल समाचार दियो अपन। गाड़ के देखायब आहा मोहब्बत के झंडा, जी हो, गाड़ के देखायब मोहब्बत के झंडा, हम है चुनालाल, ओहो हम है चुनालाल, आहा नाही नाच के लौंडा, हम है चुनालाल, ओहो। नाही नाच के लौंडा। वाह बहुत सुंदर। तब चुनालाल जी ई कहियो की सब भऽ रहल छै अखन, कनि श्रोता बंधु के कनि आउ आउ बाहर आउ, पानि छुटि गेलै। हाँ, हाँ, बाहर आउ एकदम कनि जे छै से देखा दै छियै कनि बाहर, देखा दियौ कनि बाहर पानि के कनि हिनकर। हाँ देखियौ बारिश के नजारा देख लियौ, देख लियौ, वर्षा अखन नहि हो रहल है। केहन लागैया बारिश के दिन, कनि पूछ लियै हिनका जाओ सबसे। जाओ जाओ बुधनी जी जाओ। थमि हाँ। गेलै हन बारिश, बुझलहुँ? अरे टिप टिप बरसा पानी, बाप रे तीनों आदमी आइयो कनि एक बेर, पानी में आग लगाए, कनि आइयो तीनों आदमी। हाँ, एक बेर, आइयो, हाँ। अहाँ सबके केहन बारिश लागि रहल यऽ? बारिश के छोड़ू ने, अहाँके कलाकारी के देख रहल छै। बारिश तऽ ओ राति दिन पूछै देखै छियै छथिन। ने, नहि बहुत बारिश भऽ रहल छै तऽ अहाँ सबके नीक लागैया कि नहि नीक लागैया? ताहि दुआरे हमरा तऽ बड पसंद यऽ बारिश। कनि से बारिश पर मे आइयो कनि अहाँ सब मचलि कऽ एकदम जे छै। यह बारिश वाला मौसम में ना ओ गीत लागू भेल रहे, कोन वाला? कोन वाला? टिपे टिप बरसा पानी, आउ कनि झूमैत आउ। पानी में आग लगाए, ओहो आग लगी तन मन में। डंटा हटा कऽ कनि आउ ने एक्शन में यो, पोज में आओ, पोज पोज में आओ, पोज में पोज में दियो, डंटा हटाओ। ओहो हाँ हाँ बाबू देखै है, हाँ केहन बकलेल मर्दाबा है आय। देखियौ तऽ। देखू हम जे चाहे छी ठंडा में जे है ज्यादा जे है ई सब नहीं होय के चाही, मतलब ठंडा छै ना तऽ ठंडा गेलै। हाँ, हाँ। मर्दाबा ठंडा गेलै। आइयो गर्मी छै कि ठंडा छै अखन मौसम, ई कहू देखियौ। की बजै छियै, भांग तांग खा लेलहुँ हन नहि की? गर्मी छै, छै, आँय? आ नहि नहि सुन, नहि गर्मी छै नहि ठंडा छै, बरसात छै। बरसात है तऽ कनिको पानी जखने देह पर पड़ल ना हाँ। तऽ देह पूरा ठंडा जाइ है, बुझली? आ जखने ठंडा गेल तऽ जुकाम भऽ गेल। से किया यो? धिया पुता चलते नहीं चाहे छी कि हम ठंडाए, बुझलियै कि नहीं? धिया तऽ पुता हमरा इहे ने रखै सर्दी छै तऽ ओकरो ने भऽ जाइ है सर्दी। हाँ। अहाँके सर्दी है तऽ धिया पुता के भऽ जेतै? किया नहि होत? आँय? आँय? पूछियौ ने। किया नहि आओ होत? ढोरवा जी झमकाओ एगो डायलॉग के साथ में दियो कनि। ई केना रिएक्शन अच्छा अच्छा अच्छा, उ सब छोड़ू, हम हिनकर एगो चीज आइ श्रोता बंधु के देखबऽ चाहै आउ छियन। ने, बाहर आउ, आइ जे मन खुश भऽ जेतन, एगो बहुत नया मतलब चीज देखबऽ चाहै छनि। कनि तोलिया दियौ चुनालाल जी हिनका, आ कनि चश्मा हटैयौ बदनसँ। चश्मा बदल सक। चश्मा हटैयौ, हटैयौ। बाप रे बाप, आब एलखिन हन पूरा फॉर्म पोज में लियौ। हँ हँ, पोज में। हँ, तऽ उएह चीज चाहि रहल छियै जे एक बेर श्रोता बंधु देखथिन। आबि जाउ गे, हम ओहने छी। अइयो तऽ एक बेर कनि रस भरा अथीमे रस भरा कलाकारिता छुपेबाक नहि चाही यौ ढोरबा बाबू। जे अहाँके अबैया ओकरा पूरा नेचुरल जाय दियौ श्रोता पासमे। ये तऽ के छुपाबै है का कलाकारी? हँ, सब बुझे कि अहाँ जुआन छियै, पाउडर लगा के बुढ़बा नहि बने। ओहो, तऽ हम क्या गोरा के कहने छी? ओहो, गोरा के यौ? क्या गोरा के? हाँ, हमरा नहि कहलियै रे से। मर्दावा रे, हम अपना बाप के एक एगो लक्ष्मीनिया बेटी ओहो आ सोहजन गाछ के दू दू गो छी पलंग बनवा देने। अरे ओहो, बाबूजी बनवा देने है। हाँ, लेकिन धिया पुता के कोन कमी है? क्या गो पाँच है? पाँच गो जे धिया पुता हमरा है क। हाँ। लेकिन मर्दावा के आइ तक देह में सटे नहीं देलिए। अरे तऽ कन्ना भऽ गेल यौ? है कन्ना भऽ गेल? तोरा कहि दियौ रे गोहा पोता। आब बैल तोरा हम कहि दियौ, कहल के किदुन सेहा पै। अरे बोहे पूरा भैया रे ननदी। ओए होय होय होय, तार में तार मिला कऽ अपवनमा करे रे सो। हीरोइन के, हीरोइन के लियो, हीरोइन के, हीरोइन के लिया। अरे बोहे पूरा भैया रे ननदी। ओहो, पवनमा करे रे सोर। ओहो हो, असैया जी के तोरल देहिया। बाप रे। आ राजा जी के कुहल देहिया। ओहो हो, अरे दरदिया उठे पोरे पोर, सैया जी के कुहल देहिया। दरदिया उठे पोरे पोर, सैया जी के तोरल देहिया। जियो जियो हो ढोरहाई जी, जियो हजार साल, जियो हजार साल। कहू ना, हम तऽ फिल्म में चलि गेल छलियै। अच्छा, तऽ केना वापस एलियै यौ? फिल्म के नाम कोन रहै यौ? फिल्म के नाम नहीं, ओ फिल्म में चलि गेल ओ छलियै। फिल्म में नहि, हमरा ई सोचने रहियै कि अहाँ एगो फिल्मो में काज केलहुँ। फिल्म के नाम की रहै? आलुआ खेत में मुरई चोरी। बाप मुरई चोरी। गे दाई, गे दाई, फिल्म के नाम रहे आलुआ खेत में मुरई चोरी। मुरई चोरी। बुझो ओकर अहाँ हीरो रहियै? हीरो कहाँ रहियै? तब विलन कथी रहियै अहाँ? के चोरी करै छै चोरी ने। ओहिमे जे चोरी करै से ने रहै। ई अहीं छलियै? चोर के रहली लेने छलै। सिंगर रहियै। ओ ओहिमे कोन गाना, तेरी मेरी वाला अहीं गाना गेन रहियै? केना गेलियै? गयो तऽ हट जाओ, हट जाओ, हट जाओ, छोड़ दियौ जगह। तेरी मेरी ओ तेरी मेरी अयो तेरी मेरी कहानी। रानू मंडल के बाद अहाँ अहीं एलियै गानू मंडल में।